अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। सब दोस्त से खैरियत से होबै अहाँ सब, बहुत अच्छा से है, हमहूँ सब बहुत अच्छा से छी। लेकिन हमरा अंदर एगो कमी यऽ कि अखन एते ठंडा छै, लेकिन हमरा कपड़ा पहनैके मन नहि करैए। कपड़ा पहनैके एहि लिए नहि मन करैए कि अल्लाह ताला धूपके अंदर इतना ताकत देने छै, इतना ताकत देने छै कि गर्मी इंसानके महसूस भऽ रहल छै, महसूस भऽ रहल छै। हमरा सबके कोइ दिक्कत नहि यऽ, अल्लाहके करम छै, परवरदिगारे आलमके करम छै, हम सब मिलके अच्छासँ रहै छी। अहाँ सबके एगो नात शरीफ मैथिलीमे सुनबै छी, अहाँ सब सुनैत रहब। अहाँ सब वक्त की पाबंद बनू यौ, अहाँ सब वक्त की पाबंद बनू यौ, सब टाइम पर चलू नमाज पढ़ू यौ, करीब भऽ रहल छै, करीब भऽ रहल छै कयामत, सबके सब नंगा अहाँ क्या नाचै छी यौ, सबके सब नंगा क्या नाचै छी यौ। अहाँ सब मिथिलावासी छी, सब नंगा नहि नचू, अहाँ सब ओहि अल्लाह से डरियौ जे राति दिन बनेने यऽ, जे पाक परवरदिगारे आलम राति दिन बनेलक इंसानके अच्छा रहैके लेल, अच्छासँ अच्छा काज करबऽके लेल। लेकिन अहाँ सब अपना अपना काजमे व्यस्त छी। देखियौ, अखन हम एहन भयानक जगह आयल छी, ओहि भयानक जगहमे हमरा कोइ चीजके डर नहि यऽ, लेकिन हमरा सिर्फ डर यऽ ओ पाक परवरदिगारके कानून, पाक परवरदिगारके कानून इतना सख्त कानून छै कि ओ कानूनके देख कर अहाँ सब के मालूम भए जाए कि अल्लाहके कानून इतना सख्त छै। तऽ एक भी आदमी बुराइ पर नहि उतरब, सब अच्छा कर्म करब, अच्छा बात करब। सभी भाई से हमरा ई अपील यऽ, मिथिलावासीके भाई से हम सबके अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।